अरे तोरी झटका लागै छै। तोरी हो लागल छै, टपकि गेल छै, तेहने लागै छै डॉक्टर जी। अरे तोरी के झटका लागै छै। डॉक्टर जी सुतल छै, की करै छै? अरे तोरी के एना हेतै? अरे तोरी के झटका लागै छै। अरे यार, एहिमे तऽ बहुते पावर छै कि केना? हँ, फेर एक दाउर भिरबै छै। अरे तोरी के रे झटका लागै छै। अरे यार, कहाँ हम अपनामे जाँचै छियै केना छै। ओ तोरी के बाकै छियै यार। बाप रे बाप, चप्पल खोलि कऽ जेबै। ओ डॉक्टर, तैयो बड़ पेटमे दुखाइ छै यौ। के छी, के छी? बाप रे, एहिना बैठम? हँ, बैठू बैठू। अरे बाप रे कथी भेल? बाप, आया अयो, हमरा कोरोना वायरस लागि गेल छै। की भेल छै? छातियो दुखाइ छै, खोखियो होइ छै, पेटो बड़ ज्यादा दुखाइ छै। हे भगवान, डॉक्टर साहब, उठाबू ने। डॉक्टर साहब के ए तोरी के, रुकू रुकू, उठबै छी। अरे चर्चा करू ने ये ए डॉक्टर जी। अरे बाप डॉक्टर रे जी। बाप गो, कोन डॉक्टर छियै गो? उठू ने। कोना के नींद घचै छै हमरा? देखी, मरीज आयल छै, उठू छाती ने। दुखा न सकै मरीज छै आयल छै, गो। उठू ने। ए ई आला। अरे बाप रे बाप। चल। अरे बाप रे बाप, डॉक्टर की साहब, सॉरी सॉरी। हमरा गोर जोर छाती दुखाइया, खोखियो होइ छै, पेटो दुखाइ छै। हमरा शायद कहै छै कोरोना लागि गेलै मरसक। ले चल, बुझ गेली। अरे बाप रे बाप, अगो हमरा डॉक्टर साहब, हमरा कोइ नहि देखैया। अरे बाप रे बाप। ओ लागू न, देवा दुनूटा। अरे बाप रे बाप। हाँ। तो डॉक्टर साहब, ये जल्दी चेकअप कर दियो यो। वो स्टेथोस्कोप लागू, कुर्सी न। अरे बाप रे बाप, अयो बाप रे बाप। राखू कुर्सी न घुसका। अरे बाप रे बाप, ए जल्दी करू ने, एतऽ राखू ने। ए, यहाँ काम करे वाला छी? अब धिया पुता से राखे पड़ै छै। अरे बाप, ए पर बैठल की पर बैठल? ओहि पर बैठल। हम कहलियै एकरे पर बैठ रहबै। नहि नहि। नहि, एहि पर बैठबै। अरे बाप रे बाप, अरे बाप रे बाप, अरे बाप रे। ए, गाममे कोइ नहि शान्त ताकै रहू छै। कि शान्त, तब मतलब जा चलत अखनी। ए डॉक्टर साहब। गड़बड़ा जात। दम नहि फेंक सकै छु हमे। तुरन्त ठीक भए जेतै, एकटा गोटी पर ठीक। देखै छी कते घाम छुटै छै। अरे बाप रे बाप, अरे बाप रे बाप। हमरा बुझा पड़ै छै हमरा कोनो नहि लागि गेल। कोरोना मे ओना नहि होइ छै यौ। केना होइ छै? कोरोना मे अहाँके सबसँ पहिने जे छै ने, खोखी लागै छै 2-3 दिना तली। तकर बाद जे छै, चौथा दिन के बाद जे छै, ओकर फीवर आबै छै। फीवर आबै छै तऽ 104 भी बोखार तलिक जाइ छै। 102 से स्टार्टे होइ छै आ तकर बाद जे छै, छमा दिन के बाद पखाला लागै छै, बुझलियै? बड काम करै छै, जल्दी पखाला। जाबू। तऽ ओहिमे ओ कंडीशन 10-11 दिन अहाँके एंटीबायोटिक यदि कम टाइम रहल तऽ अहाँ नहि कुछ नहि हैत तऽ। एक दाबू। बुझलियै? शान्त रहू, 2 मिनट शान्त रहू, कुछ नहि बोलू। हाथ दाबू। अरे बाप रे बाप, आह, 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 आह। ए, केसके दाबू? तोरी कते दाम दाम। अरे बाप रे बाप। ए, छोड़ि दियौ, छोड़ि दियौ, शान्त रहू, 2 मिनट शान्त रहू। हाँ, अरे बाप रे बाप, ओहना दाबै छलै डॉक्टर साहब। हाँ, घरमे कोइ नहि छुबै तऽ घर कहलियै एहिठाम काम करवा दै छी कहि कऽ। अरे बाप, प्रेशर देखियौ कतेक छै। हाँ, हाँ, हाँ। अरे बाप रे। अरे बौआ, अरे बौआ। बुझा पड़ छै तोरो पोलियो मारि देना हो। हमरो? हाँ। एगो अहाँ सुतू तऽ। हाँ, एहि पर सुतबै। हाँ, अरे बाप, हाँ। ओ राखू। कोनो माथा मुड़ी घुरा। ना, ना। अरे बाप, हाँ। कोइ नहि दुखाइ छै तोरो? अरे बाप रे बाप, एहिठिना कोर पर दुखाइ छै। अरे बाप। लम्बा साँस ले ले। लियौ, उठि कऽ बैठू। अरे बौआ, यहाँ रहो। हैया बैठा देबो हे यार हाय देहमा पानि नहि छौ पानि छै अरे बाप रे बाप अहाँ सबके तऽ कम सर्दी बोखार लागैया ने हँ तऽ गमै छै कि हम करे या वएह पी लेबै तऽ भए जेतै तोरा बुझै छै आइ काल्हिके जमानामे की छै हँ पहिने बा बुढ़वा सब बिना खाद पानिके धान चावल उपजाबै छलै तऽ ओकरा ओहिने काढ़ा ताढ़ा पी लै छलै तऽ ठीक भए जाइ छलै तोरा आइ खाद पानि पर उपजि रहल छै बिना एंटीबायोटिक के कोनो चीज नहि ठीक होइ ओ छै बाबू हमरो कहै छै एकटा कफ सिरप लाबू कफ सिरप लाबू कफ सिरप देने से ठीक होइवला छै नहि ठीक अहाँ नीकसँ बैठू अखनी 2 दिन 1 घंटाके भीतरमे अहाँके ठीक भए जायत हँ गो बाबू कोन दबाइ लगतै दए दियौ हमरा घर के अहाँ बसिया पानि पियै छियै गौ टटके पानि पियै छियै केना होइए तऽ गौ तोरे तोर सर्दी लागि जाइ छौ की कहबौ आइ ए, कोन कातिक चुप मास बड़ हल्ला करै छी बसिया पानि पीने से पेट दुखै छै डॉक्टर साहब कथी लए छोट भए गेली एकरा भरि सब जे पोलियो मारि देने यऽ किया ने गौ बाबू साहब ए बौआ डॉक्टर साहब दवाइयो लगतै हाँ दवा ले पड़त ना हाँ जा दे एकटा कफ सिरप जा दे कफ सिरप पेट नहि ठीक हेतै दम नहि फेकऽ सकै छै बाप रे बाप एते साँस हमरा दुखाइत रहै छै खोँखी लगैत रहै छै इतना खोँखी रहै छै कते खोँखी लगैत रहै छै कातिक मासके समय छै ने सब जर बोखार तुरत चलि आबै छै की करबै डॉक्टरके बुझा पड़तै देहमे पानिए नहि छै तऽ ने कते स्थिरसँ दै छै हमरा एना साँस फेरै लए तकलीफ भए रहल छै ओ कते मोनसँ दै छै दबाइ हाँ चुपू ओहिना बुझै छियै दबाइ तऽ नहि दबाइ एकटा आदमीके जान बचा सकै छै तऽ मारियो सकै छै से चीज छियै जल्दी देबे ने करै छै देखियौ अखनी जे छै अहाँ ई टैबलेट जे छै अखनी स्टार्ट बुझलियै हँ। तकर बाद जे छै ई दिनके 3 चोटी खेबै 6 6 8 8 घंटाके फरकमे रातिके तऽ सुति रहै छै आदमी तऽ नहि बियाइ छै भोरके 6 आ तकर बाद 2 बजे आ 8 बजे खाना खा कऽ खा लाम सुति रहू ई 3 टाइम तलिक बुझलियै ने 2-3 दिन तलिक 3 टाइम खायब अहाँके स्टाफ ने चुट्टी काटैया आ चुपू तकर बाद ई 3 दिन तलिक इहो 3 टाइम खायब हँ खाना खा खायब हमरा बुझारी पढ़ल लिखल नहि छै यौ तकर डॉक्टर बाद ई साहब। सिरप सिरप एकटा से अहाँके नहि पुगत बुझलियै ने एक कफ सिरप कमतीमे की 5 सिरप? दिनके डोज पूरे पड़ै छै बुझलियै आइयो डॉक्टर साहब सिरप कहलियै कफ सिरप कहलियै यौ ई 3 दिन तक 6 दिन पिए पड़त एकटा 3 दिन है दे दे डॉक्टर साहब आ ई जे छै 2टा हँ 2 टाइम पानि कहै छै पानि तानि नहि दिअ पड़ै छै कुछो पाछू धोइ कऽ पीना 2 टाइम 2-2 मुना कऽ पियौ दे दे अरे डॉक्टर साहब एकटा परोठी धए दियौ झोला झोला एगो आनि कऽ दो दोकान से कीन के एकटा ले पैसा ले पैसा एहन डॉक्टर साहब छै दवाइ दवाइके दोकान एकटा यऽ ने झोला कीन कऽ झोला आनू। जे तखन की डॉक्टर साहब नहि भेल भए गेलै रुकू ने थोड़ा। डॉक्टर जी झोला नहि भेल तोरा सब तऽ कुछो नहि छौ खायल बुझली ने तोरा तऽ फोकटमे राखने तू धिया पुता समझि कऽ नहि तऽ बुझली ने एकटा काम के जते खाइ छी ततबो काम करबी तब ने भेलौ कि खाइए टा के ओ जो भगवानो के कर्जे चढ़बै नहि छै रे दोकाने मे नहि दोसर दोकान में चलि जेती ओ हमही कहतियौ अरे बाप रे बाप जल्दी लाबू डॉक्टर साहब डॉक्टर साहब जल्दी लाबू अरे बाप रे बाप बड़ जोर दर्द होइ छै यौ डॉक्टर साहब कुछ पढ़ाइ कखनी दवाइ पीली कहेगा दीप लिअ ई दीप जाउ ना ई से डॉक्टर दवाइ के देब चारि 4 महीना नहि पियब हम फेर चलि जाइ छै आदमी जा काल्हि काल्हि भोरमे जे छै ने अहाँ की करै बुक सुबह करै छै ये काल्हि खिना भोरमे जे छै ने हाँ। फेर भेटम हमरा कहम केना की भेलै रहतै रहतै डॉक्टर साहब। चल देबही तऽ हूँ। कतऽ? चल ने। नहि जेबै। चल, हमरा पोस कर दिह। अरे बाप रे बाप। चल, कहबै तऽ लेना जाइ छी, चल। चल। कनिया। ए, चल। छोड़ाके मन होइ छै कि जे बीमारी पसिन भए गेलै। बाप रे, हम लोग दरद से मरै छी आ छोड़ा केना अगर अगाडि पछाडि करै छी।